जय मिथिला। प्रणाम सब गोटेके। हम शिवम कुमार चौधरी जागू मैथिलके माध्यमसँ एखन एन एच पर मे छी। ताहि सबसँ पहिने एकटा छोट छिन निवेदन जे अगर अपने सब चैनलके सब्सक्राइब नहि केने होइ तऽ एखने कऽ ली, आओर सङ्गे अगर ई खबरि अपने सब फेसबुकके माध्यमसँ देखैत होइ तऽ हमर फेसबुक पेजके लाइक जरूर कऽ दी। बता दी एखन जे बाढ़ि दरभंगाके चारू तरफसँ आबि गेल छै। दरभंगामे बचावके लेल एन एच 57 पर बोरामे जे छै से बालू बलुआही माटि जे होइ छै तकर भराइ चालू छै, भरा रहल छै, आओर एकरा जे छै से मुँह सीब कऽ आओर एकरा थक्की मारल जाइ छै, जाहिसँ पानिके जे वेग रहै छै से माटिके नहि काटि पाबै छै, अर्थात बान्हके काटि नहि पाबै छै। छहर सब पर एकरा ई देल जाइ छै जाहिसँ पानिके कटावसँ बचाव कयल जाय। ताहि कारणसँ एखन देख रहल छी ई दृश्य जे छै से एन एच के नीचाँके दृश्य छै। देख रहल छी जे पानि चारू कात लबालब भरल छै। ताहि बीचमे जे छै से ई बाढ़िसँ लड़बाक प्रयास लोकक जारी छै, आओर लोकसब जोर शोरसँ एहिमे अपन सहयोग कऽ रहलखिन यऽ, तैयारी कऽ रहलखिन यऽ। आओर ई एतै नहि, दरभंगे टामे नहि, ई आओर बहुतो ठाम जाय आबै छै। जेना मधुबनीमे एखन जे छै से बहुत जगह बान्ह सब टूटि गेल छै, नदीके तट परमे छहर सब टूटि गेल छै, ताहि सब जगह पर ट्रक लागल छै आओर ओहिठमा ई बोरा सब जाइ छै। ई पानिके जे दृश्य देख रहल छै से कतेक खतरनाक छै से देखियौ। जहाँ तक नजरि जाइ छै तहाँ तक खाली पानिए नजरि आबै छै। आओर ई बोरा पाछू ट्रक लागल छै से अपने सब देखिए रहल छै। ओहि ट्रकमे भरि कऽ दोसर ठुमा लऽ गेल जाइ छै, आओर ओहिठमा जे कटाव भेल छै अथवा जे पानिक वेग माटिके मारि कऽ माटिके भखारै छै, अर्थात माटिके जे तोड़ि कऽ हटा दै छै जगहसँ, ताहिठमा ई बोराके थक्की मारल जाइ छै, गेचल जाइ छै, जाहिसँ पानिके जे वेग छै से एहि बोराके नहि तोड़ि पाबै, नहि दहला पाबै, आओर बान्ह सुरक्षित रहै, जाहिसँ आदमीके घर आङ्गन सब बचल रहतै आओर घर आङ्गनमे पानि नहि जेतै। प्रणाम सब गोटेके। जागू मैथिलके माध्यमसँ हम शिवम कुमार चौधरी अपने सबसँ एकटा निवेदन जे मैथिली पत्रकारिताके जरूर आगू बढ़ाबी, चूँकि अपन हमर सबके ई हमर अहाँके मातृभाषा अछि। आओर एहि वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करी ताकि कतऽ की खबर घटना भऽ रहल छै, की भऽ रहल छै, से हमसब जे मैथिलीमे अपने सब तक पहुँचाबै छी से अपने सब नहि आओर आदमी तक ई जानकारी हेबाक चाही। ताहि लेल जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी।